कऽ धऽ दै छियै। ई छाड़ा जे होइ छै तते हरानी करैत रहै छै, उठै छै तऽ बाप रे चिचियाइते उठै छै, एकोटा काम नहि करे देतै। हे गे, एनाहिते चार बिछै छै, आँय? तऽ केना चार बिछै छै? नहि सिखा देने छौ माय बाप तोरा चार बिछै के? नहि, हम ओनाहिते मौगी भऽ गेलियै ते ताकि। जे तोर सास की जे बड़ नीक आदमी छै ताहि दुआरे तोरा रखने छौ, नहि तऽ तोरा तऽ कतौ बास नहि हेतौ। ई गाम देखै छी जते जते बड़का गाम जे छै सबके घरे घरे अंगना जाके के सबके सिखेने छियै हम। मारैये नहि मौगी सब? सब हमरा अंगना किया करै मारते छौ मौगी खुशी से। सबके? हमरा तऽ मौगी सब बड प्रेम करैत रहै छै। किया नहि करत जे छियै हम बनि कऽ। आ बोला कतौ जे जाइत रहै छियै तऽ बोलाइए बौआ एनी आउ ने ये, एनी आउ ने ये, ई कऽ दू ने उ कऽ दू ने ये, से सब कहैत रहै छै। सब कपड़ो लत्ता खिचबैत होइत। तो आइ नहि तऽ फटके दै छियौ, फट फट सिखा दै छियौ फटके के। हे एना एना कऽ के करै छै। आइ के एगो बात कहियौ? कह। आँय? हाँ। ए तोर दूल्हा कहाँ गेलै हन? गेल तऽ खेती उती में, गेल छलै खेतिए में। खेती गेलै दूल्हा? हाँ। आ हम जे छै हम जहिया से गेलियै हन तहिया से हमर माँ के कोनो काम नहि करे पड़ै छै। घरो लेप दै छियै, अंगनो बहारि दै छियै। हे हमरा ई सब काम में बड़ नीक बड़ मन लगैत रहैया। अहाँ के कनिया के बड सुख होइत नै? बियाह कऽ के लबै तऽ कनिया के तऽ बना के खियौ। हँ गे, सही कहलियै, हमर कनिया के रानी बन के रखतै हमर कनिया। ये कहिया बियाह करबै? दूर जो, बियाह कहिया करबै गे, हमरा बियाह करे के मन नहि करे। तऽ एना जे भेष बना के रखबै, एना जे भेष बना के रखने छी आ कोई लड़की वाला जे आयत तऽ पसंद करत जल्दी। कोते लड़का केना मोगियाहवा जाका करैत रहै छै। पसंद करे ने, अब भगवाने हमरा मोगियाहवा बना देलकै तऽ हम की करबै? भगवान कहीं बना के भेजै कि अहाँ शर्ट पैंट पेनहु नीक जाका रहू, आब एते बड़के भेली बियाह शादी करे वाला भेली। ये की कहियो, शर्ट पैंट जे हम पेहनै छियै तऽ किनको नहि हमरा नीक लगैया। हमरा तऽ ये बुझली, ई फेर एतऽ कतऽ से पहुँचल एहिठाम? रह दियौ ना। की रह अपना दियौ? गांव में सबके घर में घुस घुस के सबके काम सिखा दै छै। एक दिन माई जानो कहलकै कि से रे हमरो कनिया के सिखा दे। ते लागी गेलै कि ला हम तोरा चार के सिखा दे। अरे तोरा हमरा टोल में कतौ नहीं भेटलो कुछो, तखनी देखलियो ओकरा अंगना में तू लबर लबर करैत रही। केना बजै छौ? तोरा अंगना में नहि लेतो एना बजैत रहै छौ। हाय, नहीं टेंशन कर बुआ, ये नहाय तो बोले। ए भौजी देखै छियै? हाय, ओना कला बोलै हम छियै। एना बाजै छियै, केहन बैठ के देखी केना मौगी नाहित भनर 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 करै छै छोड़ा के बैठ के देखै। आरो तोरी के कथी करते? सुनै छलै कि अहाँ टोला पर कुछो बुझै नहि छियै अहाँ ये। कथी बुझियै हम? एकर भांज नहि बुझल यहाँ कुछो। कथी करै छै? हे एना नहि कर, यहाँ तो हम केहन बढ़िया तोर माया जे त तोरा घर में एकर बास हो, न तो होने बास हो तोरा कुछो करे आबे कनिया के तोहर। एकरा तऽ नहीं, नहीं, बड़ी चार फटके के लूर। अहें के बुराई नहीं, करैया, कुछो के सुनै लूर छियै? है। अहें के बुराई करैया। कह दियौ एकरा से सब मौगी सबके मेल रहै छै। हम जते मौगी छ टोल में सबसे पूछ लिअ कि चखना हमर नाम ना सब मौगी के आई मुहे पे याद रहै छै। सब सब मौगी के कहैत सिखा मुहे देने पे छियै। याद रहै छै चखना, अरे चखना। चखना मौगी आवा, चखना मौगी आवा तऽ टोला में हाँ, सबके सब याद रहै रहै छै। मुहे पे याद रहै छै। ए खाना भेल? खाना खबै? नहीं भेल भौजी, हम जाओ बना खाना दू। लो खाइ ले। नहीं बुआ, बनैने छी। हे, हम बना कते एकरा दू। गप बड़ में नीक पड़ल खाना आब जाओ बनाबै खाना छी। खियो। अच्छा, भूख रहू, लागल राति ये बड़ी में जोर से। बना। खेत से लिए काम अच्छा, कए हमरा के कहियो भूख से हमरा कुछ न फुरे ये तखनी से। हे तोर कन्या जे ह कहियो बड़ नीक आदमी, एकदम सुगा सन के बोलिया। रे, हमर कनिया के तू कथी तारीफ करै छी रे? कनिया हमर छै, तारीफ नहीं, तू नहीं, करै नहीं। छी? हे हे भैया एना नहीं बाजो। हे तोहर कन्या के तारीफ तोरो तारीफ कर छै। तोहर ई बड़ नीक आदमी छै। हे की कहियो, आ तोहर कन्या हन भगवान सबके अरे दे। हट न लग रे, देखते हमरो मार के खराब करे भी तू। देखते तो कथी कोनो हम मौगी छै आ सेटिए जेबै तऽ की भऽ जेतै? अरे तू सटा छी कथी हमरा देह में रे? हे तोहर कन्या जे ह, हम जखन एबह तखन चाय बना के रखने रहै छ तोहर कन्या। अरे तू आए ना घुस के रे हमर मौगियो रे। दूर जा, तोहर मौगी में हम किया सटबा? हमरा कोनो मौगी तौगी में इंटरेस्ट नहीं है, हमरा तो मर्दाबा में इंटरेस्ट है, मर्दाबा में। अरे रे पागल भेल छी तू रे, लोग सुनते की कहते रे? कहते श्यामलाल लग गेल रे, श्यामलाल तू तो तेहन भांज करबे हमरो सुने भी टोल में। हे, हम तो हम तोरा के को अपना दोनों के बात के जानते हो? हट, खुद ओने ओने घुसे, ओने घुसे करा मारबो न देखी के की मर्दाबा है? हटिए देबो तामस उठतो हमरा त देखी छी एकटा बेर में नहीं दोनों करबा। एना खाला करै छी। ये भौजी देखै छै केना करे अहाँ के मर्दाबा। एने मर्दाबा रखने छी। हम पागल भेल तू कुछो बुझै छी बुझली? कथी बुझै छी हम? ई आइ ना भर गाम के देखी छी छन केहन धरे छै मौगी वाला, एकर नक्शा देखी। देबै तऽ केकर बला देखी छी छन कर धरे। केना ना ना देखी छी। ये रुक ना बुआ, हो खाली सुन ना। हे हे भौजी हम अहाँ के अंगना नहीं तू आबि कहियो। बुझबी जाउ, ना एकरा। अहाँ के मर्दाबा के ना। दूर ना तो पागल जका कच्चा, बैठू ना, बैठू ना। अहाँ नाश्ता कर लू। अहीं जाउ, कहै छी जाउ, भौजी, अहीं कहै छी तऽ हम बैठे छी, के नहि तऽ लागे छै बैठबे नहि मन करती। दोसरे बैठू बैठू ना। हे भौजी, अहाँके जे घर वाला नहीं निक लगे मर्दा बाग दूर हम सुनू जाइ ना छी, हम बौआ, अहाँके की अंगना भऽ नहीं गेल? आयब। ए सुनू की सुनू, ए मगिया सुने नै छी, सीखे के छै। इनके दाबि देबो कंठ, ओकरा जे घुसे घुसे के लग में लाबै ए, छी। एना ने क कंठ दाबि देबा, हमही जे छियै जे तोरा मौगी के सब गुण सिखा देने छियै, नहि तऽ तोरा मौगी कुछो करे आबै छै ने, हमही सिखा देने छियै। तोरा एकरा से कथी के लाट चुए? है त की भऽ गेलै? ई सब के अंगना घर जाइ छै। बैठू बौआ, बैठू ना, एना बैठू ना। नहि, एना नहि बाजतू। मौगियो हमर गप नहि बुझै छै। चोखना छी मौगिया बारे। नहीं देखी हे, एकरा की कराई आली? गे ई कहलकै कि हमरा की सिखा दे कनी, हमरा चार फटके त ए सिखा ए दे। ए तोहर बेटा छियो? हां, की बोले छी? एकरा ला चल अंगना, आई मौगी सब ला सटल फुरे छो, नंगे आ गप करना फुरे छो, ये ने बेटा है जा। बैठू बैठू, माई चाय बना के लाबै छी, बैठू तऽ भगवान पहिले ओकर बैठू। बोलिए ओहिना दादल के दवाना के बाजै छी? कोन मौगी के हमर बेटा कोन लूर नहीं सिखा? कोन लूर नहीं सिखलियो? पूरा टोला मोहल्ला सब मौगी के हम सिखलियो। चल रे, एकरा अंगना के कहल को आबै ले? ओकरा के नहीं सोहाय छै। गे एकरे कनिया कहलकै की कि कनी हे बौआ हे, कनी हमरा चार के ए जी ले सिखा दू मौगी ना। सब ला कथी ले जा छो बैठे ले? अरे हे हमर अगर बेटा के कोन मौगी के ना घर ढौरैला, कुल्हा निपैला, चाउर फटकैला, आटा रोटी पकबैला, आटा मरदैला। हे हे, सुना सुना, आ हम जे नहीं रहतियै है ना तऽ टोला पे कोनो मौगी के घर वाला से बात नहीं होते सुन ना, रहे। तोहर बेटा तो हम बुझिया छियै। मौगी का सिखेल को ऐसा करेला, मर्द का की करे से पुछली बेटा से? हे हम तोरा की करियो? चल चल चल। एकरा नीक से समझा। मौगियाबा मौगियाबा कहि पागल हे है हमर कोई। बेटा जे ओ बो के कोई एगो कोनो लूर न रहो, भला चाउर फटके दे चोर केना तो याल है। हमर मौगी के तोहर बेटा हम जे रहबै तऽ मौगी एनाहिते मारतै, एनाहिते। देखै छी के, देखै छी, हम छोड़ा छियै जे के सब देखी। सिखा दै छै देखै मौगी से, छी। नहि तऽ सास रहू नहि देतौ तोरा मौगी के। मौगी ले मौगी के एकर रहू नहि एकर देता। चाल बड़ी खराब छै, एकर भेद लोग नहि जाने छै। आब हम जान गेलियो ई कते खराब आदमी छै। ई हाल लीला कए के लोग के बर्बाद करतो। लोग बुझै छै ई मगियावा छै, बहुत चतुर सियान चलाक छौ बुढ़िया। से कहै छियो हम तोरा बेटा के सम्हारि लेने तऽ कोई मारतो मुंह कान के बर्तन उजाड़ि देतो खाय वाला। एकरा सम्हारि के राख।